की हो राम सेवक। नमस्कार, हम छी राम सेवक ठाकुर। आइ पुनः उपस्थित छी अपना सभक लोकप्रिय कार्यक्रम मिथिला चैप्टर पर की हो राम सेवक। एक बेर हमसब चंदा चुटकी कऽ के से अपन केलहुँ व्यवस्था जे अष्टजाम करब। पाँचेटा छौड़ा रहिए, ओहि पाँचटा छौड़ामे से साँझ पड़ैत एकटा कहलकै कि भैया हम जाइ छियौ। कतऽ रो? तऽ कहलकै हमरा भागलपुर बिहार पुलिसमे दौड़ै लए जेबाक छै। बोलकै जो, तोरा जिंदगीके सवाल छौ। दोसर कनिए काला बाद कहै छै कि भैया हमहूँ जाइ छियौ। तू कतऽ जाइ छी? तू तऽ उत्तरो मध्यमासँ मैट्रिक पास केने छै, तोरा कोन इंटरव्यू छियौ? कहलकै नहि रो भैया, असलमे बाबू गामपर नहि छै आ महीँस एक संझू छै, भोरोमे नहि लागल रहै। कहलकै जो तोहूँ जो। तीनटा छौड़ा बचलिए। हम कहलियै ओहि दूटा कहलहुँ एक गोटे आगाँ एक गोटे पाछाँ, कही हम गाम घरसँ आइ माइके बजौने अबै छियै। ओहि एकटा छौड़ामे रहै खोनमा, ओ नाकेसँ बजैत रहै। ओकरासँ पुछतियै जे कतऽ गेल छलह? यहाँ कहीं यहाँ यहाँ खाना। आगाँ आगाँ तऽ बड़ सुन्दर के, पाछाँसँ खोनमा कोना कहै सुनियौ। आगाँ कहै छै जय काली दुर्गे राधे श्याम गौरी शंकर सीताराम। पाछाँसँ खोनमा कहै छै आइ आइ ऊ ई आ ई आम आई अंग ई आ आम। हम कहलियै चल शब्दे लेने बाहर भेलै, धुन तऽ ठीक छै। हम गाम घरसँ आइ माइके बजा कऽ अनलहुँ। कहलियै ये काकी, ये नानी, ये भौजी, सब गोटे सम्हारियौ, नहि तऽ अष्टजाम पार नहि लगतै। ओ बेचारी सब आबिकऽ पकड़ियो लेलखिन। आगाँ आगाँ गौरी शंकर काकाके कनिया हमर काकी आगाँ आगाँ गबैत रहथिन आ कीर्तनके गर्दन कटैत रहथिन। मंत्र रहे जाय काली दुर्गे राधे श्याम गौरी शंकर सीताराम। आ ओ गौरी शंकर काकाके कनिया गबै छथिन जय काली दुर्गे राधे श्याम पपुआ के बाबू सीताराम। जय काली दुर्गे राधे श्याम संतोलिया के पापा सीताराम। हम दौड़ के काकी ई की केलिए, गर्दन काटि लेलियै अहाँ कीर्तन के। कहियो बच्चा अहाँके मंत्रे खराब अछि। हम कहलियै ये मंत्र किया खराब रहतै, अहाँके कपार खराब अछि। कहू एते मेहनत कऽ हम अष्टजाम केलहुँ तकरा डांस कऽ देलियै। यौ बच्चा हमसब तऽ पुरान लोक छियै ने, आब कहू जे मंत्रमे जे पप्पू बाबूके नाम घुसिया छै तऽ हमसब कोना के लैतियै?